एखन हमसब झंझारपुरमे छी आओर अहाँ सब देख सकै छियै जे बारिशके शुरुआत होइत देरी झंझारपुरके हालत केहन भऽ गेलै हँ। झंझारपुरके कतेको जगह पर अहिना जल जमाव छै। आओर जहियासँ बरसातके शुरुआत भेलै हँ ओहि दिनसँ जे छै एतुका स्थिति लगभग दिन एनाहिते बनल छै। देख सकै छियै जे एतुका केहन स्थिति एखुनका छै जे एकटा आदमी नहि कतहु नजर आबि रहल छथि। जे सड़क पर पैदल, साइकिल, मोटरसाइकिल आओर अनेको प्रकारके वाहन हमेशा चलैत रहै छलाह हँ, ओ सड़क पर एखन सिर्फ जतऽ तक नजर जायत ओतऽ तक पानिए पानि खाली देखबै। जल जमावके ई स्थिति देख कऽ झंझारपुर अबैके लेल केओ सोचै तक नहि छथि एखन। देख सकै छियै जे केहन एतुका जे छै से दृश्य छै। आब हमसब जे छै से करीब करीब जे छै से स्टेट बैंक लग तक जे छै से आबि गेल छी। एतुको दृश्य देखियौ केहन दृश्य जे छै से बनल छै। स्टेट बैंक के आगाँमे जे छै से लगभग हर दिन जे छै सैकड़ोके संख्यामे छै से मोटरसाइकिल साइकिल लागल रहै छलाह, लेकिन एखन जे छै से एकटा नहि मोटरसाइकिल नजर आयत नहि एकटा साइकिल नजर आयत। ठीक जे छै से एहि रोडके बगलमे रेलवे स्टेशन जे छै सेहो छै अहाँके, आओर देख सकै छियै जे रेलवे स्टेशनके ठीक बगलके जे रोड छै ओ रोडपर कई हिसाबसँ जे छै से जल जमाव छै। केहन जल जमाव छै, जतऽ तक नजर आयत खाली पानिए पानि जे छै से अहाँ देख सकै छियै। सामनेमे जे दुकान सब देख रहल छियै से हर दुकानमे लगभग जे छै से भरि घुटनाके पानि लागल छै, आओर एहि जल जमावके कारण जे छै से एकटा दोकान जे छै से अहाँके खुजल नहि नजर आयत। ठीक स्टेट बैंक देख सकै छियै जे स्टेट बैंकके अन्दरमे जे छै सेहो पानि प्रवेश कऽ गेल छै, आओर स्टेट बैंकके अन्दरमे सेहो जे छै से नीचाँमे पानि लागल छै जे जगहपर अहाँके ATM छै। आओर देख सकै छियै जे स्टेट बैंकमे जे छै हर दिन जे छै हजारोके संख्यामे लोक जे छै से पहुँचै छलथि हँ, आओर अपन काज जे छै से जे रहै छलनि हँ ओ काज करबै छलथि। ओहिमे एखन जे छै से गिनल चुनल आदमी जे छै से जा रहल छथि, ओहो वएह आदमी जा रहल छथि जिनका जे छै से बहुत मजबूरी छनि। बाँकी अहाँके जे छै से देख सकै छियै जे पूरा सन्नाटा जे छै से पसरल छै, आओर कतहु जे छै से अहाँके केओ नजरि नहि आयत। बस वएह आदमी जे छै से बैंकमे जाइयो रहल छथि जिनका कि बहुत ज्यादा मजबूरी छनि आओर ओहिके बिना हुनका नहि बनि सकै छनि, वएह आदमी सब पहुँच रहल छथि। आओर ई समस्या जे छै से पहिलुक बेर नहि भेलै हँ, आओर पहिलुक बेर जे छै से बारिशमे एहि तरहक जल जमाव नहि भेलै हँ। हर बेर बारिशमे एतुका स्थिति एहने बनै छै। तखनो ई समस्याके निदानके लेल कोनो तरहक पहिलेसँ उपाय नहि रहै छै। हर बेर जे छै से एहि जल जमावके समस्याके झंझारपुरके सङ्गे एहि आसपासके लोकके जे छै से झेलऽ पड़ै छै। ई लापरवाही जे छै से कहिया तक एनाहिते चलैत रहतै, आओर कहिया तक जे छै से झंझारपुरके एनाहिते जे छै से बारिशके मौसममे जे छै बेर बेर डुमायल जेतै, आओर एकर समस्याके निदान के करता से अहाँ सब कमेंट बॉक्समे जरूर कमेंट करू। धन्यवाद।